जँ हम अपनेसँ पूछी जे देशक सभसँ महग एयरपोर्ट कोन छैक तऽ अहाँके बुझबामे कनियो भाँगठ नहि रहत जे हम दरभंगा एयरपोर्टक गप कऽ रहल छी। जी, हम एकदम सही कहि रहल छी। दरभंगा एयरपोर्ट देशक सभसँ महग एयरपोर्टक रूपमे सोझायल अछि आ से एहि सन्दर्भमे जे हवाई किरायाक मामलामे दरभंगा एयरपोर्ट अन्तर्राष्ट्रीय उड़ान सबके सेहो पाछू छोड़ि देलक अछि। सहज अर्थमे कही तऽ छठिक बाद दरभंगासँ एयर टिकट लऽ महानगरक यात्रा करब बिलाइत जायबसँ बेसी भारी छैक। असलमे इंडिगो फ्लाइटसँ नवंबर मासक 1, 3 आ 5 तारीख कऽ दरभंगा टू हैदराबाद जयबाक लेल यात्रीके 21,466 टका दऽ सीट बुक कराबऽ पड़ि रहल छै। तऽ ओतहि दोसर दिस एहि किरायाक तुलनामे दिल्लीसँ दुबई, काठमांडू, बैंकॉक, कोलंबो, मालदीव आदिक यात्रा सस्ता छै। जँ 5 नवंबरक गप करी तऽ दिल्लीसँ दुबईक किराया 18,446 टका तऽ ओतहि दिल्लीसँ काठमांडूक किराया 7,376 टका छै। तहिना दिल्लीसँ बैंकॉकक किराया मात्र 13,050 टका छै। मुदा जँ अहाँ इएह तिथिके दरभंगासँ हैदराबाद लेल फ्लाइट लैत छी तऽ अहाँके एहि सबसँ बेसी 21,466 टका देबऽ पड़त। मतलब साफ छैक जे विदेश यात्रासँ महग दरभंगासँ हैदराबादक सफर छै, जकर असर ई भेलैक अछि जे आब नहुए नहुए लोकके दरभंगा एयरपोर्टसँ मोह भंग होबऽ लागल अछि। उड़ान योजनाक माध्यमे संचालित दरभंगा एयरपोर्ट जतऽ शुरुआती दिनमे सफलताक परचम लहरा रहल छल, ओतहि आब महग किराया आ अपेक्षाकृत कम सुविधा होबाक कारणे यात्री लोकनि पटना एयरपोर्ट के महत्व देबऽ लगला अछि। आ देता किएक नहि, 5 नवंबर कऽ पटना टू हैदराबाद डायरेक्ट फ्लाइटक एयर किराया मात्र 9,735 टका छै, जखन कि कनेक्टेड फ्लाइट सेहो दरभंगा टू हैदराबाद फ्लाइटक किरायाक तुलनामे लमसम 10,000 टका सस्ता छै। जखन 8 नवंबर 2020 कऽ उड़ान योजनाक माध्यमसँ दरभंगा एयरपोर्ट शुरू कयल गेल छलैक तऽ कहल ई गेल छलैक जे हवाई चप्पलवला लोकसभ सेहो आब हवाई जहाज पर चढ़ि सकैत छथि। मुदा यथार्थ तऽ ई छैक जे सम्भ्रान्त वर्गक लोक सेहो टिकट महग होबाक कारणे आब दरभंगा एयरपोर्टसँ यात्रा करब उचित नहि बुझैत छथि। ओतहि विभिन्न राजनीतिक संगठन सभक आरोप छै जे एतऽ किराया महग करब एहि एयरपोर्टके बंद करबाक एकटा षड्यंत्र छै। कारण जे हो, मुदा बढ़ल किरायाक कारणे दरभंगा एयरपोर्टसँ लोकक मोह भंग हैब यथार्थ छै। अहाँ सब एकरा कोना देखै छी से कमेंट बॉक्समे अवश्य बताबी आ मिथिलाक हाल खबरिसँ अपडेट रहबाक लेल चैनलके सब्सक्राइब करी। मिथिला चैप्टर के संग बनल रही। धन्यवाद।